अहाँ सब देख रहल हेबै जे आम छै। आब आब एतबे आम बचल छै, तैँ फ्रिजमे नुका चोरा कऽ, मतलब जे केनाहु बेसी दिन चलै। 2टा आम्रपाली रहि गेल छै, बाँकी कलकतिया अइ। तऽ कलकतिया हम खाइ नहि छी। ई 2टा आम्रपाली आम लास्ट आखिरी छै। दगल दुगल आमके आब आखिरी पड़ाव चलि रहल छै। तऽ आम जहन शुरूमे आयत गाछमे, गाछीमे, तऽ एतनियो दाग किए नहि लागल रहए, कनि पचकल रहत तऽ लोक फेक देत जे हे हटो, दोसर आम लाउ। लेकिन आमके इज्जत बढ़ै छै आखिरीमे, जेना आब हम कऽ रहल छियै। ई आम देखै छियै विकलांग छै, शारीरिक रूपसँ विकलांग भऽ गेल छै, लेकिन तैयो एकरा कटबै नीकसँ। मुँहो छोटे टा कटलियै यऽ जे गुद्दा बर्बाद नहि भऽ जाय, कियाकि आमके इज्जत बढ़ि गेलै आब। ई तऽ आम ठीक छलै। एकरा देखियौ, एकरा अपना सबमे मिथिलाञ्चलमे बोंगरी आम कहै छै, जे बेकार रहल, पूरा दगायल दुगायल छै। देखियौ, कचौठे छै, लेकिन तैयो एकरा काटल जेतै इज्जतसँ। किया? कियाकि आब आखिरी पड़ावमे छै। एकरा रहऽ दियौ एना है। देखियौ, आ दगल छै, हैया दगल छै। दगल दुगलसँ कोनो मतलब नहि छै, आखिरी छै ने, तऽ इज्जत बढ़बे करै। शुरूमे एक रत्ती रहत लागल तऽ हे, हम ई आम नहि खाइ छी, ओ आम नहि खाइ छी, एना नहि, ओना नहि। जो जो समय बीतल, आब आखिरी छै तऽ एकरो इज्जत देबऽ पड़ै छै। देखने हेबै अहूँ सब गाम घरमे, जो बूढ़ पुरान रहल हेतै या माँ या दादी सब, तऽ कथी आब आम बना कऽ दऽ दै छै। बना कऽ मतलब कि जतऽ दगल रहल या पिल्लू सेहो रहल, तऽ ओकरा काटि कऽ हटा देलक, तकर बाद आदमी खींच देलक। कहू, सच नहि कहि रहल छी हम? अहीं सब कहियौ कमेंटमे, अहूँ सङ्गे भेल है कि नहि जीवनमे? ई सब सङ्गे भेल है। आखिरीमे कलकतियोके इज्जत आ शुरूमे बम्बई, मालदह, जर्दा सेहो बेकार। सच्चाइ छै ने? हँ। आ एकटा चीज आओर बतायब जे सबसँ बेसी अहाँके कोन आम नीक लगैए, सेहो बता देब कनि। शुरूमे जहन आम अबै छै तऽ लोक कतरामे तक, कतरा जे कटाइ छै, इहोमे गुद्दा छोड़ि दै छै, लेकिन अन्त छै आब तऽ आँठीके चिक्कन करब पूरा। जाबे तक आँठी उज्जर नहि भऽ जेतै, ताबे लोक नहि छोड़ै छै। देखै छियै, हम उज्जर कइए देलियै पूरा। कतरामे कनि गुद्दा रहि गेलै। ई सच्चाइ छै। अहूँ सब एक ने ई चीज गौर केने हेबै, मतलब आम जहन आयल हैत फ्रेश, कतरा फेक देलहुँ, एना नहि खायब, मुट्ठी कटलक तऽ आधा परसँ काटि देलक, कनिको दगल रहल तऽ फेक देलक। लेकिन जँ जँ आखिरी पड़ावमे अबै छै तऽ कलकतियोके लोक बना कऽ मुट्ठी छोटसँ काटि कऽ प्रेमसँ खाइए। की छै कि नहि बात? हमर बातमे जान छै कि नहि, से कहू अहाँसभ। छै ने जान?